मंगरू पंगरू दोनों भाई महिनाथ बाबा का कहे हे हो महिनाथ बाबा, विचार करो ते बेटा जब बाप के जान पर गंगा क्या दे छे, बाप की करे छे जान काट के फेंक दे छे कि गंगा के साफ करवावे छे। वह समान लक्षण तोहर छोटका भाई पुत्र के समान छ, तू लक्षण के लिए बड़ भाई पिता तुल्य छो। लक्षण जब गलती के तो लक्षण के बुझे भाव समझे भाव कि आगे में जला के मार दभाव। यहाँ छे बड़ भाई के धर्म, यहाँ छे बुजुर्ग लोग के कार्य। हे हो महिनाथ बाबा, हमरा बात के बाबा तू मानो। ये भैया क्या नैया गमे महिनाथ बाबा लक्षण क्या नैया गमे। जलियो ये महीना पंडित बाबा, छिया सहोदरा ये लक्षण के बाबा आग में नहीं जला। लक्षण तोहर सहोर सागा सहोदर भाई छी। महिनाथ बाबा कल के रे मंगरू पंगरू, तोरा हम आदेश दे ले लियो या कि तोहर उपदेश सुने ले लियो ये बाल। सात गाठ चंदन का काट के चेला चीर के कल 12 बजे दिन तक में सरहा घाट पर ढेर लगेने की नहीं बाल। मंगरू पंगरू दोनों भाई कर जोड़ लेके बाबा अपने के जमीन में बसल छी, अपने के अदब शासन में हम जरूर रहा, लेकिन हमर जे धर्म रहे यहाँ के कह देलो बात मानू या नहीं मानू भाई तो यहीं की छिया। मंगरू पंगरू दोनों भाई रुखान बसोला आरी कुल्हारी ले छे पोखर के बाहर पर पहुंच जाए छे। कवि लिखलखिन ये बाबूजी, बुरे दिन जब आते हैं तीन चीज भयो भिन्न, खाना बानी बैस की विधाता लियो। बुरा समय जब मानव के आवे वाला रहे छे ने, भगवान तीन गो चीज पहले छीन ले छे। कहबे कौन कौन चीज? सबसे पहले सात्विक भोजन। जे मानव के भोजन बिगड़ जा, जे मानव दारू तारी गांजा भांग मीट मांस मदिरा के प्रयोग ज्यादा करे लागे, पी के कते नदी नाला रोड सड़क पर घोलेट जा, बुझियो एकर दिन खराब भए गेलै, समय बिगड़ गेलै। दोसर में लिखलखिन है बानी, जे मानव के बानी अटपट भए जाए। कवि लिखलखिन ये बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान, ये तराजू तौल के तब मुख बाहर आन। बानी अनमोल छे बाबूजी, लेकिन वह मानव के बानी अनमोल छे जे मानव अपना हृदय के तराजू में तौल के शब्द के बाहर निकाले छे, जे सुने वाला के करुआ करने लगता है। तेसर में लिखलखिन ये बैस की यानी बैठना उठना संगति, जे मानव के संगति बिगड़ जाए। कवि लिखलखिन ये संगत से गुनात है, संगत से गुंजात, बांस फांस मिश्री के भाव विकार। महिनाथ बाबा के कपटी ब्राह्मण बाबा के साथ संगति भए गेल रहे। कभी फिर लिखलखिन ये, कपटी मित्र नहीं चाहिए, पीठ पोछ बात ले, आगे राह चढ़ाई के पीछे से धोखा दे। सबसे खतरनाक हो छे बाबूजी कपटी मित्र, कपटी दोस्त, कपटी हितेश। सात का चंदन के चेला चिरा के ढेर भाग है। दोपहर में लक्षण प्रतिदिन हुआ सरहा घाट पर जा रहे गाय के पानी पिलावे ले आए जे लक्षण गेले सरहा घाट पर। लक्षण के नजर पड़ गए सात का चंदन के चेला पर। मन में सोचे भैया चेला किया चिरा दिलकै, नहीं ककरे शादी विवाह छी, नहीं मुंडन उपनयन छी, नहीं भोज भंडारा छियै। फिर लक्षण मन में सोचे चेला चिरने हेते तो मंगरू पंगरू भैया एक बार जाके पूछिए क्या चेला चिरे छो, के कहल चेला चिरे। टुघराल टुघराल लक्षण पोखर के महार पर पहुँच गेलैया। हे टुघरल टुघरल लक्षण पहुंच गए पोखर के महार पर। मंगरू पंगरू दोनों भाई जे चेला चिरे रहे। लक्षण कहे हे हो मंगरू भैया किया चेला चिरे छो, के कहल कर चेला चिरे ले। कारू भैया के निशानी सात का चंदन रहे, किया कारू भैया के निशानी के काट के समाप्त क्या रहल हो। मंगरू पंगरू दोनों भाई लक्षण के बगल में बैसा लेके लक्षण के समझावे। लक्षण सुन, जहां और सूर्य भगवान उगई छई वहां और मानव प्रणाम करैया। जहां और सूर्य भगवान उगई छे वहां और मानव प्रणाम करैया। सुन, तोहर मालिक रहो कारू बाबा, कारू बाबा मर गेलो तोहर मालिक भा गेलो महिनाथ पंडित। महिनाथ पंडित जे कहे छो किया न मान ले छी। लक्षण कल के भैया माने वाला बात कहते तब न मानबै, जे बात हम जीवन उपरांत नहीं मानबे उ बात हमरा बड़का भैया कही है। मंगरू पंगरू दोनों भाई कल के सुन, हे रे तोरा जाय दुनिया में जिंदा रहना छो, महापुरा नगरी के धन संपत्ति के लोभ के त्याग के महापुरा नगरी से तू जान बचा के भाग जो। लक्षण कल के की भेले जे जान बचा के भाग जो, किया कहे छो जान बचा के भाग जो। मंगरू पंगरू दोनों भाई लक्षण के गोद में बैसा के लक्षण के सूरत के निहारे जे आहा ई मोहनी मुरतिया सामली सूरतिया वाला छोटका भाई के कल बड़का निर्दयी भाई आग में जला के मार देते। दोनों भाई के आग से आंसू गिरे, काइन काइन के लक्षण के कहे लक्षण सोन से लक्षण हेरे तोरे ले रे भाई। भैया रे चेला चिरे लको लक्षण बबुआ, रे मार दे तो काल्ह आग में। तोरे ले भाई चेला चिरेल कौया काल भाई तोहर आग में जला के मार देतो। जान बचा के भाई जो लक्षण काने लागल से कौन गलती के लिए जे भैया हमरा आग में जला के मार देता है। संत शिरोमणि श्रोता बंधु मंगरू पंगरू दोनों भाई लक्षण के कहल के जे भाई के मुहा मुही सवेरे सवेरे बोल गई है। लक्षण कल के हम की जाने गलिए जे एक बात से भैया के एत बड़ा क्रोध है जेते किया न हमरा भैया के बुझा दल ह समझा दल ह जे भाई के कहीं भाई आग में जला के मार लकैया। मंगरू पंगरू दोनों भाई कल के जे महीना पंडित तोरा लिए भाई रहती हो तब नहीं बात के बुझती हो। हे रे महीनाथ पंडित तोरा लिए आप भाई नहीं रहलो ये भाई से कसाई बन गेलो ये। महीनाथ पंडित के बुद्धि ज्ञान विवेक हरा गलो नष्ट भा गलो या। तोरा जो जिंदा रहना छो जान बचा के भाई जो। लक्षण मन में सोचे भैया जो हमरा लिए चेला चिरा दिल के तब आग में जला के हमरा मारिए टा देता है। सबसे बड़ो समाज हो छे, समाज में जाय छिए आ समाज के कहबे जे हमरा भैया के मुंह पर बोल के हमरा भैया से बचा लियो। कान ले ये लक्षण लड़िलवा हे हो कान ले हो कान ले ये हो जाय छै हो दुलारुआ जाय छै समाज के। कानल कानल लक्षण समाज में जाय छे, समाज के एक एक आंगन द्वार जा जा सबसे लक्षण अर्जी विनती करे जे भैया हमरा आग में जलबे ले तैयार छे, हमरा भैया के यहाँ सब बुझा समझा दियो जे भाई के कहीं भाई आग में जला के मारलकैया। कोई नहीं सहारा लक्षण के बनैया कोई सहारा लक्षण के महपूरा नगरी में नहीं बने छे। संत शिरोमणि श्रोता बंधु कोई जे सहारा नहीं बने छे, ध्यान देबै कहबै किया सहारा नहीं बने छे त कवि लिखलखिन ये कबीरा बात गरीब की सच माने ना को धनवान की झूठ में हाँ जी हाँ जी हो। कबीरा बात गरीब की सच माने ना कोई, धनवान की झूठ में हाँ जी हाँ जी हो। गरीब लोग जे कोनो साचो बात कहलक ने ता मन में सोचलक हो ई की कहते एकरा की बोले आबै छै, झूठे कहै छै। आ धनवान अमीर आदमी जे झूठो कहलक कहलक जी ठीके कहै छै। तो गरीब के बात कोई नहीं पतियाबै वाला छै। फिर लिखलखिन है सबे सहायक सबल के निबल सहाय न को, पवन जगावत आग को दीप ही देत बुझा। सबे सहायक सबल के सब सहायता करे छै, सबले लोग के अमीरे लोग के गरीब के सहायता करे वाला कियो ने उदाहरण देलखिन है। आग छै सबल, पवन नाम छी हवा के, एक घर में आग लग जाए हवा चले लागे, एक घर से 50 घर में आग लग जाए। दीप छै गरीब, दीप जले छै हवा चले लागते दीप के हवा बुझा देते, वह हवा आग के धधका दे छै, वह हवा दीप के बुझा दे छै। कोई लक्षण के सहारा नहीं बने छै। लक्षण मन में सोच लेलकै जे आब कोई हमरा हमर सहारा बने ले तैयार नहीं छै, त आब भैया हमरा आग में जला के मारिए टा देतै। त मरे से पहले एक बार आंगन जाइ छी, आ आंगन में जाके my से हम my के चरण में प्रणाम कए लेबै, आ my के कहि देबै जे my गे ए छोटका बेटा से तू धीरज बांध ले, काल्हि है छोटका बेटा ए दुनिया से विदा भए जैतौ। कानल कानल लक्षण आंगन जाइ छै, जहिना आंगन पहुंचे छै मां मायामती के नजर लक्षण पर पड़ले, लक्षण और हाथ उठा के काने लगल। My दयालु लक्षण के हृदय से लगा लै छै, आंचर से आंसू के पोछे बेटा की भेलो। मां मायामती के आंचर के पकड़ के लक्षण काने my गे हे गई काल 12 बजे दिन में ए दुनिया से विदा भए जइबौ। My कल के कते जे भी काल 12 बजे दिन में किया एहना शुभ बात बाजै छी, की भेलो।